देखियो कते खुनिया है आ तै में हम बहाना बना के केना चलि अबै छी से। तोर बाप मत आए, तोर बाप मत आए अभी हम पकड़ा गेलै। कथी करू? नुका रहू ना, बिला जाऊ ना। कतऽ बिला जा हम, कतऽ नुका जा? पार्ट वन। नहि जे जाइत के रखै छी तऽ पूरा करसी भऽ जाइ, पाथर के टाइम। सुखा जाए। कथी कर? आइ काकी, इएह लग छियै? हम यहाँ के घरे खोजै छलियै। कैला, कोन काम? सुनू, पहिले जोर से कहू कि रसे कैस के रसे कहू? रैसे रैसे। बाप रे बा, जोरे से कह न, सुनबै। अहाँ के बेटी ने कथी कथी भेलै? अथी से बात न कैला, वाला बाप बाप डिरिया छै। तऽ यहाँ अपने कहलियै जोर से बाजऽ। मिस्टेक ने भऽ गेलै। कथी कहै छ, कह। बड़ जे अहाँ अपना आपके शान वाली समझै छलियै ने, छाती एना जे चौड़ा कऽ कऽ चलै छलियै ने, से आब मुड़ी गोति लू, नीचा कऽ कऽ चलू भरि गाँव। कैला है, कैला कथी ककरा हम की कऽ देलियै या? अहाँ कुछो नहि कहलियै, अहाँके बेटी एकटा लड़का जरे घूमै छल ग। कथी बाजै छै गाय? हम कुछो नहि बाजै छी, जे देखलियै से बाजै छी। आब बाद बाकी अहाँके मर्जी, जेना मन होइए तेना रहू। छोड़ू, हटाउ ई बात सबके, जाय दू। लव करे मतलब। कह दिया, केहन बात कहै है गे? हमरा तऽ सपनोमे नहि सोचने छलियै छौरी एहन काम करतै। अछि लेकिन। कोना नहि पता लगबऽ पड़लै, ई बुढ़बाके पहिले जानकारी दिअ पड़लै। कहिया? बुढ़वा सरकार। कतऽ छी बौआ गै? हर एक बात तोरे कहि के जइयो। आब कहि के जेबी तऽ केना नहि हेतै आँय? हाँ। कहि के जाय पड़ै ने। काम से जाइ छी, हमरा पर विश्वास नहीं छो? कोन काम एहन हौ से? हमरा पर रे विश्वास बे। नहीं छौ तोरा? अच्छा ठीक है बेटी, तोरा पर हमरा विश्वास है। जाओ सवेरे आ जल्दिए आबि जाए। हाँ। साँझ पड़े से पहिले आबि जिहे। हाँ। के घर के गार्जियन छै, पूछे लेली तकरा की भेलै। या, कतऽ गेलै हम साबा? हाँ। छौरी कतऽ है? गेलै कनिका बाहर गेलै ग काम से। बाहर पठा, कतऽ अबैया बैठल है, एकरा कोनो बात कहै। कोन बात? सुनू ने। हाँ। ई अपना बेटी दिया पूरे गाँव में कुतुर कुतुर होई। हे, कथी कुदुर कुदुर हेतै? देख, हमर बेटी पर जे कोई गलत आरोप लगेलकै ने, तकरा काटि देबै। मने अपन बेटी के देखऽ पड़े सर। कोनो छाड़ा जरे घूमै हो। ए, घूमै नहीं है, हमर बेटी अभी नादान है, बुझले? हमरा बेटी पर पूरा विश्वास है, हमर बेटी गलत काम कर नहीं सकैया। से नहीं, जर जवान है, कनिका निगरानी तऽ करऽ पड़लै ने। निगरानी, निगरानी के तू बाते नहीं कर। हमर बेटी आज तक नहीं कोनो गलत काम केने है, नहीं करते। बात तऽ बुझबे नहीं करे है मरकी वाला। कोन बात? से नहीं, छौरी के मन ओहन नहीं होते, लेकिन छाड़ा ओकरा पाछा कहाँ नहीं। हाँ, ई बात हम मान सकै छियै, हमरा बेटी के पछा पछा लड़का चढ़ते चले। अच्छा। तऽ लाइन मारे तऽ ओकरा देखबै ने। हमर बेटी ओहिमे नहीं, उ सार कहू जे ओना करते। आहा, मर्डर। मर्डर करैया, मुंगरी लऽ कऽ जाता कपार पर मार दैया के बाजे कपार फाटि। की काम करत आँय? हमर बेटी मासूम सा, एते सुंदर सा पोसली पालली, अखनी बुद्धि ज्ञान छोड़ी के आइ ने आ ये छौड़ा मरखी वाला के हम कनिका देख लियै। हाँ। टांग पर टांग धक्का ओदै। तू ओदाय देबी, तार के टेंगारी लगे सीधे हम फाड़ आहा। देबै बीचे बीचे। माय। चल भाई साथ में, हाँ? गे, हाँ, बोल ना। एगो बात कहियो। आइ रे आइ, हमरा से बड़ी सलिया सलिया के बात कर छी, कैला? माय के बाते तेहन है माय है। हाँ। हम ना एगो लड़की से बहुते प्यार करै छी। तो कथी भगले? हमरा से भेंट करबा ना तो ओहि लड़की के। कहियो हमरो मौका भेंट मिले। करवा देबो। हम बुझै छी कि तू शादियो करवा देबी। हाँ। लेकिन ओकरा घर के आदमी नहीं शादी करा देते। कैला? कि ओकरा घर के आदमी पूरा खुनिया है, खाली मारे काट के बात करी, कुछो नहीं। एकेटा उपाय है कि ओकरा लगे हम भगबो, से मात्रे भ सकिए। कैला भगबे? तो एक छोटी बात कर लेबे ने ओकरा घरे जाकर। तू बात बुझना, तू जब भी बात कर आ ओनी से जिंदा नहीं आबे, हमर बियाह कथी करेबे? तोहर श्राद्ध करऽ पड़त हमरा। जा। केहन बात बजै छै? मैं के हम जाइ छी, मैं जाय पड़त भेंट ओकरा से। रे। न जाइ छी। रे, रुक ना, एको गो बात नहीं सुनैत रही। मीटिंग हो रहा है। खतरा एंट्री मारल के यार। एना केला बोलै छी? एक तऽ लेट से अयली है, ताहि पर से कुत्ता जकाँ हफै छी। देखियौ, लेट भऽ गेल यऽ, ताहि दुआरे दौगते एलियै। कैला? तऽ हाफबै नहि? टाइम पाबऽ चाही ने। अहाँ बात नहि बुझै छियै, हमरा मायके मनाबऽ पड़ी है, कहऽ पड़ी है, ताहिके बाद आबऽ पड़ी। हमर बाप मतार के देखियो कते खुनिया है, आ ताहि में हम बहाना बना के केना चलि आहा। अबै छी से। गुल खिलावत बाड़े। गई गई गई, तोर बाप मत, तोर बाप मत आइ अभी। भगवान जकाँ। हम कथी करियो हम वहाँ के जे देखते तऽ सीधा गर्दन एक लड़का बेटा छी हम बताइर के देखियौ देखै छियै हाँ के बौगी देखलियै अहाँ कहै छियै उएह छोड़ा तऽ हम कहै छलियै ठीक है बौगी तू हाँ। चिंता नहीं कर तार के जाके फाड़ देबै थोड़ा सा तऽ हमरा अबैया मोटका डंटा लगा कपार फाड़ि दू तू कैला चिंता कर छा चक्कू लके आयल छै चल तार के अरे बतिया भाई। कऽ देबै। बधिया के बात में देखै छियै अबैया चल ना अबैया चल चल छोड़ा के नहीं छोड़बै नहीं। मारबै मुँह में एने या ना अंकल जी अहाँ तऽ बहुत पिता लगै छी की बात कहू ने आब केकरा बधिया करबै हम तो सोचलिए कथू आई निकल गेलै कथी सेहे ने पता चललै ई के हो गए हमर साथी है हम तोरा कहने छलियो ने हमर बेटी गलत काम कर नहीं सकैया गुड बेटी गुड ओ अंकल जी ई कोनो लड़का जोरे नहीं घूमी छलिया हमरे जोरे घूमी छलिया ई हमर साथी है एगो बात हाँ हमारा पूरे गांव में लोग बदनाम करैया जे तोहर बेटी छौड़ा जरे घूमै है सुनो ए बेटी ला चल एकरा अपना गांव में आ सबके देखबै छियै जे ई के है। चल सबसे बेसी तो ऊ खाही लोलो हो ने हाँ? ये आबि के हमरा पट बात दहिए लोलो ने हजार आदमी हमरा करे में दूरे दूरे देखबै छी हाँ, चल। हमरा बेटी पर कलंक लगा चल त चल घर चल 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 माय गए हाँ। पता लग जेबी छोड़ दे ना एकरा। कोई पागल छै तो हमरा सब बदनामी करैया गांव में तनिका देखा देबै तऽ सबके सबूर बना हाँ हाँ चलो या चल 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 या भाई या हे प्रतिबन कतऽ फँसि गेलियै बड़का फंसा गेल कथी बा हम फसेलिए लंडा वाला बस आइडिया निकाल लिया आ भोग तू चलू घूमू एकटा बात कहू तऽ अहाँके गाँवमे हमरा तऽ केओ चिन्ही तऽ नहि है ने अहाँ के हाँ? कोई नहीं चिन्ही यहाँ के चलू जे होती से झलक पड़तै या ना बेटी या ना गई अये अहाँ बेकार में चक्कू लऽ कऽ एलियै उहे तऽ कहते या गए गई बदनामी के घर छला भग यदि लड़का रहतै हाँ। तब कथी करतियै सीधे तब चक्कू निकाल के बदिया कर दे लियो छियो मरकी वाला के चलू पूरे गौवा के देखबै छी डरामा। निक लगे ना चल या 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 एकरा सबके छोड़ऽ वाला नहि छी केना छोड़ क्या कथा खेले गए कंठ सारुवाली कंठ में बजर गेल छलै निया ए ए ए ए लगा पर छियै बड़ा लोल चले छल तोरा सबके देखिए हमर बेटी केकरा जरे घूमे कनी मार घूम जा ये माय गई हां छारा जरे घूमे हे छारा जरे ई तऽ बड़का लंडा जरे घूम रहल देखी छै के है हां ई भौजाइ है हां करी ठुमका लगा के हां बुआ लगा दे अहाँके कते सुन्दरी गे हे भगवान कते नीक से एक्टिंग कऽ ले हाय हे सुन ना कनिका ठुमका लगा के देखा दियो देखा दियो अहाँ की छी से आंटी जी हां हमरा गीत गाबऽ नहि अबैया हां हम गा देबै हम बहुत चीज गीत सुनने छी हाँ तऽ हम बढ़िआँ से नाचि देबै कह दे कह के नुआ खोल देला ये दैया हंसता हुआ ए ए तू कैला कब चुका गाबो दे ना अपने नहीं अबै है अंकल जी हां हमरा गीत गाबऽ नहि अबैया करा लगा तो गा ना अपने से ना बात नहीं बुझै छियै डीजे रही बजैत ना हाँ। तऽ ये ठुमका लगा लै तब छियै डीजे करबै नहीं, हम अपने डीजे छी हंसता हुआ नूरानी सहरा काले जुल्फे रंग वाह। सुनहरा मेरी जवानी तौबा तौबा ए दिल रुबा दिल रुबा ये कते कमर लचकी एकर दिल रुबा दिल रुबा देख देख हाय हाय तो कैला मना करै छी अंकल जी अहूँ ओकरे संग करे चलि जाए ए देख ले ले आय सुनो हाँ। अब दोसर घरे चल हे आंटी जी हाँ। हे हम मानसा के सहेली छी आय हाँ। दोस्त छी साथी छी आ अंकल जी हम अपन जाके डांस करी ना तऽ मन नहीं निमन लगे अरे काकी हाँ। पछा से तो पूरा लड़का जका लगे हमरा की था छले से योगा से मोगिया बा हाँ तो लोग के ए। पक्षे से देख के तो सबसे गांव में बियाह हम बन कह दै छी हम ओहिमे से नहीं छी हाँ हम बिचला वाला छी बुझलियै में से नहीं चलो, छी मिथिला। हे, हाँ भाई एक हाँ, साइड बिचला। हाँ, कह दै छी चल ले दोसरो घरे जाय पड़तै, चल चल दोसर दोसर चल बेटी चल चल हे भगवान ये तो पूरा छक्का जका करे उहे तऽ नहीं है गए कथी भन भनाइ छै चल न जल्दी से माय हाँ कुलू छोड़ दे ना हमर दोस्त केना बेइज्जती कर गए बेइज्जती भेलै ओकरा सबके ओही में मन लगै है आ बैठल छलुआ नहीं माने देखी कते हंसि हंसि के डाँर लचकबी चल ना देखबहु बहाने चारि अगना चल ना। देखियौ फँसि गेलै तऽ छक्का जकाँ बनऽ पड़लै ओकरा। ओ सब कहूँ नहि बनि जाउ, ताहि दुआरे सोचि समझि कऽ रहबै। लव करै छियै तऽ एना के नहि बचि गजबके आदमी छलै, फँसि जाइ हइ मुसीबतमे तऽ किछु ने किछु ट्रेका लगेल तऽ भागि जेतै तऽ बचि जैतियै। ओ पी सरकार छलै गऽ, चक्कू तक्कू लऽ कऽ गेल कि ठेकान बधिया कऽ दैतियै तऽ ओहो लागी नहि बढ़िआँ रहतियै। ताहि दुआरे वएह पे लौंडे बनि गेलै, छक्के बनि गेलै। अगर नाच तऽ ठुमका तऽ मार रहल छै, अठीबाजी हिला रहल छै ठुमका। आ पार्ट टूमे देखियौ ठुमका कतेक दिन तलिक रहतै, कतेक खान तलिक रहतै लव ओकरा सबके कि छक्के हइ शायद भगवान जाने। लेकिन नेक्स्ट पार्ट तलिक बुझा जेतै कथी से हो, बुझलियै कि नहि? ताहि दुआरे अहाँ सब बनल रहू चैनल पर, देखैत रहू, एन्जॉय करू, लाइक करू, कमेंट करू। अहूँ एन्जॉय करू, हमहूँ देखू, बस एन्जॉय बस ओकरा वीडियो देख कऽ अहूँ देखू, हमहूँ देखै छियै। बस एन्जॉय करू, बस लाइक शेयर कमेंट मारैत रहू, सब्सक्राइब करैत रहू, दबाके शेयर करैत रहू। बोलू तऽ बाय।